बाप रे बाप, बुझाइ छी जेना न्योता पड़ल रहै, निमंत्रण दऽ के खुअबै छी तेना हाँ हाँ जे डाँव डाँव कैले रहै। ई कोन चाउर बनेली? ई ई अथी कथी कहै छी ओकरा, टाइटून कऽ देली या। आ ओ चाउर जे आनि देने छली से? टीएस वाला बोरा। हाँ, टीएस वाला बोरा तखन सुतरियो नहि खोलने छी। यानी दिनो दिना कोरि किया भेल जाइ छी ये? ओ हम कोरि भऽ गेलियै गे माय गे। सुनू ओ लोक सब गे, कर्जा लऽ लऽ के भर गाँव के ई बोहक पोता खाइ छी बैस के। आँय जे कहियो अतै एहि घर पर बैस जेतै कोनो ने कोनो जकर पाइ नेने छै। आ ई सर रे पेट में कछबी भेल छौ कमाय ला खोटाय ला? आँ देह में अधार हे, की कोढ़ी फूट तोरा गेल पेट छौ? भरै छ ना? पेट भरै छ ना? आँय? हाँ तऽ बाल बच्चा छिते नहि छौ बुढ़बा रे बुहक पोता। आ हम एकटा छियै ने तऽ जकरा जकरा से कर्जा नेने छै, एक दिन एहन दिन अतौ जे हमरो घीच के लऽ जेतौ। आइ घरारी पर ओहे कर्जे वाला बैसतौ, बुझले? हमरा दरवाजा पर कोई तगादा करे ला बाप नहीं रे एते। बाप। पतरका बुझली ना? चाउर के छिमी जकाँ भात कऽ दहुन आ खूब नीक जकाँ आलू दम के हाँ तऽ तरकारी बने आ बने दालि। भी नहीं, बने भी नहीं। राहर के दाल कऽ दै छियौ बने नीक भी जकाँ नहीं। हे, घोंट के। तोरा बाप के एहिठाम से आनै छौ। फेर बाप हे, गेलै तऽ बाप के समझ एहिठाम से रखिए। आबै छौ। मुँह में कुत्ता समुत बारे मुँहक पोता, बुझले? कमात न खोटात, देख ले, कर्जा लऽ ई लऽ के खाइ तरकारी जात। ओहिना टक टक देखै छै, ओ। मुँह तकै छै। हाँ, दाल घोटना देख, से एकरा घोर दै ती नून छियै। छै ने किछु दाल छै। घोटना से घोर दै छियौ रे सरदुआ। दाल घोटना से घोरि दै नहि छै। कहै छी। तोहर काज छौ बना बना कऽ दै लए खाइ लए। तोरा बाप के बुझली नौकर ना? छियौ तऽ तोरो काज छौ, मर्दबा छै तऽ कमा के आनऽ के, बुझले? कमा के नहीं आनबे हे, तऽ तोरा चानी हे, पर आग तोरा धऽ देबौ। पेट नहीं भरी छौ। रे तोरा पेटा पेट भरले भरी होइ छै छौ। सरुआ, पेटा भरले होइ छै रे, रे पेटा भरले छै रे बोहक पोता। खाइ लए दऽ दैया, खाइ लए दऽ दैया आगू मे आ लगैया रामायण पेटा पसार। भरले होइ छै, कर्जा लऽ लै छै आ कुर्ता सिबा लै छै आ दाल भात तरकारी। बाप देखले हाँ? छलो यहाँ भोजन रे कहियो? तोहर बाप देखने बाप छौ देखले छलो? हाँ। तोहर तऽ कर्जा मुँहे देखै छै, कर्जा मुँहे देखै छै। भी मांगल भीख नहीं मिलती हो तोरा, बुझले? कमाइ लए सारा जाओ, दुआर। कमाइ लए। पाई उठा ले तऽ भाई 1.5 कट्ठा ओकरा लिख देली, 1 कट्ठा ओकरा लिख देली। जेना हाँ? हिनकर बाप के कमाइ ना। लिखै छियनि, आ देबै हिनकर बाप के आ सब बाप तऽ भिखमंगा छौ। आब तऽ सब हैं? लऽ लेलकौ, आब की चटबही रे, आब की चटबही? की आब चटबही? कोन देबही? घरवारिये ने देबही। अहिना कर्जा उठा उठा कऽ अहिना नीक नीक खेबै, अहिना दाँत चियारि कऽ चलि जेबै। हाँ हाँ, आब तोरा भक्ति सांग करऽ के दिन आबि गेल छी हमरा। आब तोरा पेट में जीव ना जे लपेट देबौ ना, अपने हमरा मने दिमाग ठीक हमरा गे गे आनि देख कऽ नहि ना। देबौ तऽ भूखे मरि जेबै। हमरा। ई जे ऐसन फैशन एक केने रहै बजाएगा छै 77 अही आएगा। बुढ़वा के कमाइ एक पर। बजाएगा 77 आएगा, अपना ला झक हम कमाइ ला थूको जाओ। चाटे ला कोई देतो कि नहीं देतो? हम कमाइ ला जाओ गे, अखनो चाहबै ने तऽ 10टा जन खटेबै। ए, तू पहले वाला साहब ही गेल, अब जब तक नहीं कमाएगा तब तक पेट में रोटी नहीं जाएगा। जो आ खा ना, अंगना के मुंह बिसरि जाइए बुढ़वा से कह दै तऽ छियौ। तोरा एकटा बात आइ हम समझा हाँ दै समझो छियौ। ना। खाना पर जखन हम बैसी तऽ आरती उतारबो तोहर? नहि। तऽ आरती उतारबो तोहर? अपन आरती मुंह के उतारबो बंद तोहर? केने रह, हाँ? बंद केने आते रह। रस बौआ। नहि तऽ देखै छी एकै थापर मारल ने पाँच ना, ना, तू एक थापा मारबे, हम 5 थापा मारबो, इज्जत उतार देबो। जखन अबै खाइ ला बैसब, कमात हाँ, ना खटा तऽ कर्जा लऽ लके खात, कर्जा लऽ लके खेबै नहि? सारा दुआ खेबै ई नहि? सारा दुआ नहीं रहैया तो सब तगादा करे हमरा आबैया। हाँ हम नेने छी कोनो भोग पोता पोती के पाइ। हगे तऽ सारा चलि ना दुआ। जो। हाँ? चलि जो ओकरे संगे। ककरा चलि ना जो। तो जो ने हैं? तोर पेट नहीं भरै छौ हमरा, देखिए ही केना कऽ लेबै सारा दुआरे। कब आइ चावल बाटा। बनैली है? बना दो इनका मंसूरी गे चटी है। घर वाला छियौ, सैं छियौ, ओहो। बना के नहि देबही ना, खाइ लए? तऽ सएह छै, हैं? बौह के कमा ओहिके के लेल- नहि देबही? हाँ, कर्जा दै ने कर छियौ, के हैं? कर्जा कर हाँ, तऽ के। कतौसँ आनै छियै ने? खल्ले। आनै छियै ने? खल्ले हाँ, बंदुआ छान दै छियै सारा। पुआ छानि दै छियै, जखन आउ तखन ई मौगी के हँ नाटक रहैया, नाटक, नाक कान कटा के राखि देलक। चलते घर में आ अग्ने में कहाँ जाके जाइ तुलसी। छौ? अरे उधरे से लिहन। हाँ, उधरे से। घंटी बुढ़वा के देखलिहन? घंटी वहाँ देखली, अंगना में झगड़ा लड़ाई होइ छलै। अग्ने में है? हाँ, दुनू कन्या। की पूछे छै, ओकरे ओतऽ जा रहल छी, बुझली? से की ने? अरे हमरा से 50,000 रुपया लेलको, कहलकै 4-5 महीना में बुआ दऽ देबो, किन्तु दे एना एना बात है। नहि देलको? 2 साल भऽ गेलै हन आ अभी तक बुझियौ ओकर सुधि मुड़ि कते भऽ गेल होतै। आ आइ काल्हि कऽ रहल है आ हमरे की कते के नहि लेने है, वएह डर है कि कहीं नहि देत। अगर ओ मरि गेलै तऽ ओ पैसा हमर बर्बादे भऽ जेतै। नहि तऽ जा तगादा करो, कहो पाइ दऽ हमरा। कहबे करबै आ पाइ नहि देतै ने तऽ ओकर जमीन लिखा लेबै। जमीन? जमीन घरारी होय चाहे खेत होय, कुछो होय, लेकिन हम लिखवाइए टा लेबै। ओकरा जीते जी लै में फायदा है या नहीं तो पैसा देते या नहीं दे घरे पर छले ना हाँ, घरे पर देखिए झगड़ा। सब ओकरा ड्रामा हम झाड़े छियै जा न जो जा जा बेजती बेजती कऽ देबै आँय एक दू दिन भेलै कए साल भऽ गेलै रुपैआके एखन तक रुपैआ नहि देलक हन आइ काल्हि आइ काल्हि करै है कहाँ गेला ओ काका काका हम छी मंगला ए मंगला बाबा बैसो ने की बात बैसे ला हम नहि एलियै हन पाइ ले लेलियै हमरा पाइ दिअ कोन पाइ कोन पाइ अरे 50,000 रुपया बुढ़बा हमरा से लेने है अहूँ से आ एक दू दिन भेल 1.5 दू साल होय वाला है आइ काल्हि आइ काल्हि कहै है हम नहि आबै छियै लेकिन घरमे आइ बहुत बहुत दिन हमरा काम है पैसा के जरूरी है ताहि दुआरे हम अरे एलहुँ। अहूँ से पाइ नेने हम नहि जानै छी बौआ क्रिया खा के कहै छी जान में घुन लग जाय हम नहि जानै छी जहाँ से पाइ लेले देखियौ खाइ छै से नहि पता चले जे कतऽ से खाइ छियै कमाइ नहि खटाइ है कतऽ रहै है नहि रहै कतऽ से रुपया लाबै सोझे कहै छी जे कर्जा लै छियै वा जे माथ पर चढ़ै छै तकर जमीन लिख हाँ, दै तऽ छै हमरा तऽ कह- अहूँ नहि बचल छी हमरा कहलक हन जे घरारी बचल है बौआ अगर पैसा देबो तऽ देबो तऽ घरारी लिख देबो बुढ़वा कतऽ गेलै बजा के लाउ नहि छै अखने तऽ बचत के लिए कनि देर पहिने चलि गेली केम्हरो एना नहि काज चलत ब्याज पर देने छियै तब की 10 रुपया सकरा देने छी कई रुपया देता से होते तता से दैला कन आइ हम बिना रुपया लेने जायब नहि ई सरदुआ से हमर बियाह दान कऽ के हमर मतारी की की कहलकै नहि कहलकै बाप से हमरा कर्जा कर्जा खाए बेर में कर्जा ले बेर में मन लगा दे बेर में गारि फटैत रहै बौआ बीच में हम कोल्हू के बैल जकाँ पेरायल छियै बुझली हम नहि जनै छी ककरा ककरा से पाइ नहि छी लेकिन एतबा जनै छी कि भर गाँव से कर्जा लऽ के ओ हमरा प्रतिपाल करै छै तऽ खाइ प्रतिपाल छै एहन कोन काज के जे पेट में हमरा खियतै या नीक जकाँ रखबे नहि करतै की करतै इहो तऽ तें ने कहै छी अहाँ खाइ छियै कथी ला कर्जा लऽ लऽ के हम नहि खाइ कर्जा छियै खोक बनल छियै। कमाइ ला कहै छी आब अहीँके कनिया कमाइ ला कहत अहाँ कमेबे नहि करबै एखन कमाइ छी तऽ ने अहाँके कनिया गिरथाइन यऽ आ नहि कमेबै तऽ अहाँ कर्जे ने काट के आनबै कनिया की कहत कनियाके अहाँ कहबै कमा के आनै छी या कर्जा काट के लेबै तऽ ओ की करतै कहियौ गेल कता बुढ़वा गेल गेल कता उमरे गेलै मारे झगड़ा भेलै अच्छा रास्तामे भेटे दियौ तब हम बतबै छी अहाँके हम कथी कहू अहाँ तऽ के तऽ हम जानबे नहि करै छी हम बुढ़बाके देने छियै बुढ़बाके देने छियै ओकरासँ हम रुपैआ लेबै नहि देतै तऽ घर घरारी हम लिखा लेबै सादा ई पेपर बचल छै एकटा न धिया देखियौ तऽ कहिया तक कते दिन तक बुढ़बा से तऽ धियो पुता नहि भेल या तऽ बुढ़बा कमा के रुपैआ हमरा दौ सधाबो नहि तऽ हमरा घर घरारी कमा लिख दो के जे एक किलो नून नहीं घर में आन सकै छी से 50,000 10 रुपए से एकर कतऽ से कर्जा हाँ तऽ जहिया घर से बेघर होतै तहिया समझब दुनू प्राणी जखनी रोड पर कटोरा लऽ के भीख मांगब तखनी भीखो नहि देब एतेक जे कर्जा लै छी मारतो नहीं से लाइत मारतो नहीं से लाइत मारत ओहि हालत पर ही हमरा छोड़िए देलकै बुढ़ौरा ठीक है हम जाइ छी चैता के अगर बुढ़बा एतै तऽ कहि देबै ठीक। आ तऽ बुढ़बा हमरा भेटलै रास्तामे तकर बाद ओकरा हम देखै छियै एखन। कि ककरा ककरा से पाइ सरदुआ उठेलै बुढ़बा मरि जेती से नीक छै बुढ़वा भेटै छै घंटी बुढ़वा तऽ देखा दै छियै पैसा लऽ लेने छै घरमे जाकऽ सुनऽ सुनऽ भोग तागि कऽ जे जाइ छथिन बुझलखिन कनिया हँ कनिया नहि चिन्है छथिन हाँ कनियाके? चिन्हल चिन्हलहुँ हँ चश्मा लगेने छथिन ताहि दुआरे नहि आब कने एकर पावर कम भऽ गेलैए अच्छा। कतऽ जाइ छ कतऽ जाइ छ हिनके खोजै लए जाइ छलियै कतऽ जेबै हम अच्छा की कोनो बात अच्छा पाइ जे लेलखिन से बिसरि गेलखिन अच्छा ओ पाइ ओ अच्छा ओ पाइ आब याद एलन हाँ, हाँ, लेलखिन हाँ, ना? हाँ। की? लेलखिन ताहि दिनमे तऽ केओ नहि जानलकै आ अखन दै कलामे तऽ भरि गाममे लोक जानै छै जे हिनका हमरा डिबिया लऽ कऽ खोजऽ पड़ै है एहिमे बुझलखिन? खोजऽ के कोन बात घर छै? पर जाइ छियनि तऽ नुका रहै छथिन जे बाप पैसा मांगि हे, लेत केना से कहत गप करै पहिले, छी केना कनिया गप करै अरे छथिन? पाइ नेने आँय? छै तऽ हम नुका किया रहबै आ तोरे से थोड़े हम पाइ नेने छियै औरो गोरे सब पाइ नेने छै तऽ नुकेबै किया अरे गोरे से तऽ आरो ने नुकाइ छथिन जे देखत तऽ पीटत पकड़ि कऽ से कहत ने हमर पाइ दत लऽ कऽ बुझलखिन हमरा घर में अपने दुनिया के लोक पीटत अथी है। हमरा? के पीटत हमरा तऽ पाइ लेथिन तऽ नहि अथी करतन लऽ लै छथिन आ लोकके बेगरता पर दै नहि छथिन अरे लोकके नहीं रानी लगबै छै नहीं कथी पाइ लए, से देबऽ कहत न तऽ ने। जमीन छै ने जमीन लिख देबऽ अच्छा। बेसी बाजऽ नहि तऽ बुझलऽ जमीन ने हँ, तऽ जमीन नहि लिखती ना चलत लिखत हमरा जमीन चलत लिखत लिख देबऽ ने। तऽ कहिया लिखती लिख मरि जायब देबऽ। तब, आँय देखऽ देखो देखो करै छै जे जमीन हम तोरा लिखबऽ पहिने हाँ। मन बना लेने छी अच्छा। ओकर कागज पत्तर कने गड़बड़ायल छै ने तऽ कहियो ठीक कऽ लै छियै हाँ। हाँ, आ 2 4 5 महीना लगतै लिख देबऽ हैं? कहतू ना जे बेईमानी करे के लेतिया जमीन की लिखबो से कहत ना ए बेईमानी के नाम नहीं ला नीचा के हैं? का बादल के साल बाजत दे ककर हम बेईमानी के लिए या सार त अपने छथिन के बाजत? से कहत ना बेईमानी पहिले के लिए दोसर या? कथी कहै छथिन आ शब्द भाषा बजै छथि नहि ला अरे शर्म ले नहि लिए आबै ये छै, तऽ जमीन लिखलिए तऽ मोछ टेढ़ कऽ मोछ टेढ़ कऽ कहलकै एहन एहन लोक मोछे टेढ़ कर घर जाकऽ हम ओते नहि जानै छियै घर बेचत घरारी बेचत अपने आप के बिकत लेकिन हमरा पैसा चाही पैसा पैसा दत लऽ कऽ सुइ जोड़ि कऽ पाइ देबा ओकरा बाजि नीचा नहि काल सकै करौत, छ बुझलखिन ओकरा नीचा काल कऽ बाजल करौत बाजल तकर करौत। देलियै तऽ उंगली टूटि मांगनी में पाइ देलियै, मांगनी में। मांगनी में पाइ देलियै कहै छै हमरा कहै। फ्री में मांगनिया देने छै एनाहिते आयल छै आइ जे पैसा कहि उठा देलक कऽ। दोसर दिन से एना नहि एगो उंगली बजिहऽ। नीचा काल कऽ बाजल अंगुरी करौत। नीचा कऽ कऽ हमर पाइ दिअ लऽ कऽ मुखिया सरपंच के जाइ छै कहै लए दुरा पर पंचायती बैसै ओते मुखिया पाइ छोड़ सरपंच देबै, मुखिया आँय? सरपंच लग देने छल मुखिया सरपंच लग देने छलक साइन करबेने छी ओठा साइन निशान करबेने दिएने छी, तऽ छियै। बुझलियौ पहिले बड़ा हमरा साइन छोड़ वाली देब, एला आँय? है। साइन वाली है, हमरे साइन वाली है बड़ा ऊपर साइन नहीं है खल्ला ढुक गेलियै तोरा आँय? खल्ला ढुकि गेल हमरा छह। किया ढुकल? तोरा हमरा खोला तऽ ढुकि गेल छह। तऽ करै छी अहाँके तऽ नहि ए देब तऽ मंगने नहि फिरै देबऽ छी तखन सौंसे। बजिहा नहि देबऽ तखन बज निर्लज पतित कहाँ के जबरदस्ती पाइ लऽ लेने है अथी करैया ए की भेल कथी ला चनचनाइ जाइत जाइ छी कथी हेतै बौआ से पहिले कहू एते दुख तकलीफ काटि कऽ पाइ रखने रही हाँ। बुझलियै माँ हमर पाइ देने रहै आ खर्चा अपना घर में नहीं केली आ बुढ़वा एलै कानत बात घंटी बुढ़वा नहीं है हम्म हम्म आ ओहि बुढ़वा के पाइ लऽ कऽ दऽ अरे देलियै ओकरो तऽ हम खोज ओकरे तऽ खोजि रहल छियै हम अहूँके ओकरा पाइ घर देने? गेल छलियै तऽ नहि छलै बुढ़वा तऽ ओकर बहू छलै कन तऽ हम कहलियै कतऽ गेल तऽ कहलक कतऽ दिन 50,000 रुपया रखने है 1.5 दू साल होय वाला है हमरो रखने ये बुझलियै आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल है रुपया दै के नाम नहि लऽ रहल है हमर 30,000 रुपया रखने छै बुझियौ बुझलियै माँ हमर देने रहै कान में बना ली हम कहलियै ओतबे से तऽ कान में नहि भऽ जेतै कि नहि हाँ, हाँ। तऽ कहलियै जे आरो सुति पर लगा दै छियै तऽ ओते भऽ जेतै कान में जोकर तऽ तहन बना लेब आ अखन देखियौ जे मांगै छियै तऽ नुका रहै छै घोघ तानि कऽ चलै छै आ मांगै छियै तऽ झगड़ा करै कते छै दिन बुझलियै? कते दिन हमरा तऽ कहलकै छल जे हम घरारी लिख देबौ अगर नहि दऽ पेबौ तऽ हमरा बुढ़बा के खोजि रहल छी तऽ लिखै के मन रहतै से उपकर के औतै दरवाजा पर जे हमर चलू अहाँके पाइ लेने छी हमर खेत लिखा लिअ उहे ने कहै छी बुझलियै? जेकरा दै के मन रहे तऽ कहलक कि नहि आइ नहि काल्हि आइ आ ई एते दिन से दौड़ बढ़ा कऽ रहल है तऽ आब हमहूँ नहि छोड़बै हमहूँ नहि छोड़बै खाली बुढ़बा के खोजि रहल छियै भेट जेतै तऽ गलमच्छी लगेबै गर्दन में आ घीचने घीचने लऽ जेबै कचहरी में तब लिखा लेबै जमीन उएह काज करबै ने तखन एकर हाँ। मनोबल टूटतै ओ हम खोजि रहल छियै बुढ़बा के खाली भेटो ने तहन पर जाके तब देखे छी कहाँ काकी काका कहाँ है की बाप रे की अहाँके नहि काका कुछ कहने है ना हमरा नहि बुझल छै कहू ने। बताब अरे वो हमरा से 50,000 रुपया लेलकै 2.5 साल पहिले ही अहाँ से हाँ कि बौआ या जमीन लिख देबो आ ओहि दिन से भेंट नहि होइ है आ सुनै में आयल हन बहुते गांव के लोग सब कहे कि जते जते के लेलकै हन ककरो देबे नहि करे आ हमरा डर बनल है ये हम बौआ। बाबू माय से चोरा के देलियै हम जे कमाइ छलियै आ रखने रहियै उ देलियै हमरा की पता कि एक काका डेढ़ एहन है एक डेढ़ घंटा पहिने तऽ मंगला एलैए तऽ एको इज्जत नहि छोड़लक मंगलो के लेने है कहै छै कि 1-1.5 साल भऽ गेलै 50,000 ओकरो से लेने छै ए तऽ ओते पैसा लऽ लऽ के करे है की हैं देखियौ कुछो तऽ देखबो नहि करै छै घरो दुआर ओहन नहि देखै छी देखियौ राजा जे राज पर बैसल अछि ओहो जे राज नहि चलतै तऽ भीखे न मंगतै आँय हँ आ ई तऽ किछो छिते नहि छै जे छलैया बाबा नहि किछो बाबा छै तऽ ओहन पुरखा किया के- लै है बाबा पुरखा के जमीन छलैया आब जे 1-2 कट्ठा गेल बचल घर घर में है ना घर में नहि छै बुआ झूठ नहि कह हमरा नहि बुझल कि अहूँ के पाइ नहि छै हम तऽ मंगलो बुआ के बारे में नहि जानै छलियै जे ओकर पाइ नहि देखियौ हम उ सब नहि जानै छी अहाँ दिअ चाहे अहाँके घर वाला कोई हमरा पैसा दिअ अभी के अभी हमरा पैसा चाहिए एहि ला कमाए ला कहिए जे कमैतियै तऽ एते लाओ कर्जा हमरा उठाबऽ पैसा। पड़तियै न बाल बच्चा यऽ न घर पर सूद खर्चा मूर लगा छै। के 1.5 लाख रुपया होइए 1.5 लाख बुझलियै भगवान। ओनाहिते फ्रीए में हम पैसा नहीं देने रहिए आ सब पैसा जोड़ के दिया नहीं तो ई घरारी पर हम कब्जा कऽ लेब घर के ई एकटा घरारी पर आब उ मंगला कहै छै हम कब्जा करब अहाँ कहै छी हम स्वाभाविक हमर पैसा लेने तऽ हम करबे करब ना नहीं तो हमरा पैसा जहाँ से आनि के दिया हे भगवान। जहाँ से अहाँ लू नहिरा फोन करू चाहे जकरा से मंगावे के मंगाओ लेकिन हमरा पैसा चाही तऽ चाही अबै छी बुढ़वा तऽ कहै छी हमरा कखन नहि आयत बुझल कखन आयत की ओ जाने तऽ चोरा के ककरो बुझाय जंगल झाड़ में छुपल रहे है बुझलियै हमरा लोग राति के 12 बजे तब आबे है नहि खाय हैं? अबै छी नहि गाँव घर में देखे छियै सौंसे बौआ चुकल यऽ खाय अबै छी बौआ खाय अबै छी अबै छी तऽ क्या बजे खाय आबे है 2-2.5 बजे ठीक है 2-2.5 बजे हम आबै छी बुझलियै आ ओकरा कहि देबै कलुआ आयल छलै गे आब के कर के कर पाइ लेने छी मोन होइए कि कि बिचला खुट्टा में फसरी लगा के लटक जैती बुढ़बा हमरा हँ अरे रुपैआ के चिंता किया करै छी हमरा रहैत रुपैआ के दिक्कत ओ काका जते कहतै तते रुपैआमे अहाँ कऽ लिअ ने अरे पाइ हम देब ने हाँ हाँ दऽ दियौ हँ हँ लऽ लिअ ने हो ठीक छै ठीक छै कनि ने हो सुनू ने हँ की हाल चाल हाल चाल के गोली मार केकरासँ बात करै छलहुँ पाइ देबहो हँ हँ एकटा जे छै सामान कीनऽ के छै ने सामान हँ तऽ वएह कहलियै कनि जे भाँज लगबै लए। अहो एगो ओन्ने कर्जा वाला खोजै छो तऽ ओन्ने से अबै छो तऽ घर पर कनिया के 12 गो बात कऽ कऽ काकी के जाइ छो ओन्ने से अबै छो तऽ काकी के उपरा के दऽ कऽ जाइ छो आ तू एगो मोबाइल लगा कऽ चश्मा लगा कऽ चारो गाँव में घुमल पड़ै छ हँ हँ ई काज करिया ने दऽ देबो ए गाम के कहबै का छियै हम बुआ बुझली ना कथी से छौ आँय? कहबै का कथी से छियै बाजल। रुपैआ से पैसा से रुपैआ से मेहनत कर लो आइ तक एगो बोनो छुलो तू मेहनत हाँ गे मेहनत के हाल ए जनत हो। सुन, हम किया जेबै दोसर के खेत में मेहनत करै ला रे? हाँ, हाँ। हैं? जमीन हमरा बेच जमीन बेच के खा छो तऽ कले ने राजा कहा तऽ बाप दादा के अर्जल छै तऽ जमीन हम नहि बेचबै तऽ तोरा तो हाँ। तो तो बेचबी मरबा ने तऽ कुकुर बिलाइ नहि तो गंजन होतो तोरा। हमरा सब जमीन जे ए, तू बेचले भगला कि नहि रहतो, भगला? भगला कि हैं? नहि भगला? नाम बौगला कहलकै, काजो आ भाषो बौगले बौगला जकाँ। छियै तऽ तोरा से नीक छै कि खराब छै? जमीन बेच के नहि ने खा छै हो। आँय, मेहनत के ना मान के चल, बाल बच्चा नहीं हो, तू छो काकी छ तऽ कमाबहो खाबहो ओहे जमीन जथा रहतो, जमीनो रहतो तब ने दर दिया श्राद्ध कऽ देतो। हे, तब ओनते डिरिया जमीन माथ पर लऽ कऽ जेबै ऊपर। जमीन हैं? माथ पर तऽ जमीन बेचतो तऽ कर्जा वाला के किया नहीं दछू? कर्जा वाला के के साल बजैया हमरा? के बाजत? के करिकबा छलो खोजै तू मंगला आयल के छलो। करिकबा ए, खोजैया हमरा? हाँ, डरे मन बाद में नुकाल घुलल एगो मोबाइल। हाँ आबै छी, एते पाइ दऽ दे। बेच बेच कऽ खाइले जाछो आ बिरहिले जाछो। जा एगो एक कट्ठा घना। नहीं, हमर बाप के अर्जल छै, हम बेचबै तै से तोरा तऽ मतलब? बाप के जल रहता आइ बेच लेलहो। हाँ। हाँ, बेटा बेटी रहतो रह तऽ कमातो रह कि नहि, कि जमीन बेच कऽ खतो रह? जमीन बेच कऽ खेतहर। हाँ? बाप के ना जल रह, तू अपना होती पर एको भी तारा दिला। हाँ, अर्जला ऐ तऽ तोरा किया करे फटै छौ? तोरा किया करे फटै छौ? करे हमरा किया फटत? हैं? करै छौ तू आ पड़ै छै काकी पर। हाँ? ए, किया ओकरा पर पड़तै? किया ओकरा पर पड़तै रे? बेचारी के रखलियै आइ भोर में हकन लोरे कनैत रहे अंगना में बैठ कऽ। ओ कनै छै नैहर जाइ लए। हाँ। हाँ, नैहर जाइ लए कनै छै। हाँ, चुप जेना हम सब चुपा रह चुपा करे इंग्लैंड के आ आदमी। कहि देलियौ छौड़ा, हाँ, जतबे बुझि रहू हाँ। ततबे बात कर। हमरा किछो नहि बिगड़तै, तोरा बिगड़तै। जा कहलियो से जा। परेशान भऽ गेली खोजत खोजत, एहन गेली किया ओकरा। आबै लए। ए भौजी, ए अहूँ भन भनाइ छी, हमहूँ की पूछै छी। घंटी बुढ़वा दिमाग खराब कऽ देने है हमरा। अहाँ की कहै छी? हमरा तऽ अपने दिमाग खराब कऽ के छोड़ि देने यऽ। अहूँ के पैसा उसा लेने हमरा है? पैसा लेने है। अल्लाह। बुझैया कहै जे छियै तऽ की कहै है, जमीन लिखा देब, बुझलियै? मिलल रहे अहाँके घंटी? मिलल रहै कि अहाँके तऽ भुगतान सेहो बचै छै। मिलल, हमरा पतो नहि चलै दे कतऽ रहै है। यौ, घर पर रास्ता गेलियै मे, हन ओकर सुन बहु ने, भेटल। रास्ता मे जाइ छलै तऽ हम खोजै छलियै तऽ नहि मिलै छलै, तऽ एना कऽ घोघ तानि लेलक हमरा देख कऽ। तब हम ओकरा सब बजेली हन, बुढ़वा के कहलियै हन जे ई काम हमरा की करै देख के छै? जे घोघ तानि तऽ उएह गमछा ओकरा गला में बान्हबै आ सीधे लऽ के जेबै कोर्ट आ कहबै अभी लिखऽ जमीन। जे देखियौ घर पर बौआ। रहै से घर लिखवा लेबै हम। सुनू ने एगो चीज, हमहूँ लिखेबै, बुझलियै? लेकिन हम जे औरत भऽ कऽ गमछा लगेतियै हैं। तऽ हमर ठीक काम, जे काम गलत हेतै से अपने नहि गलत कदम कखनो उठाबी, बुझलियै गलत ने? कदम अहाँ आँय? हम नहि उठबै छी, ओ तै अपने लऽ कऽ। उठबाबै है, बुझलियै? उठबाबै छै ने, नहि देतै तऽ हमरो की ई- करे पड़तै? इएह ने करबै। सुनू ने, हमरो ई पकड़तथिन तऽ एनाहिते सीधे लगा लैतथिन। हैं। लेकिन ओ तऽ हम चोर घुसका पाइ देने छियै, तऽ ओहो जे घरमे बाजब तऽ तखन ये तऽ हम अपने दुनू के जायब एके रंग से लीला कहू है। पहिले, हमहूँ घर से बुझलियै? चोरा के देने छियै, घरो में नहि कहि रहल छियै। अहूँ नहि कहबै देने तऽ माय बाप हमरे गाड़ी देतै। देखियौ, अहूँ चोरा देने चोरा के छियै, जे कमा के चोराइए जमा पैसा। केने रहियै से देने रहियै। अब सौ बताउ, कहू। आब एके हम बाबू के कब बतेबै? ओकर जमीन लिखवा लेबै तभिए, या नहि तऽ ओ पैसा हमरा दो। छोड़बै नहि हम बुढ़वा हमहूँ के। तऽ सएह कहै छियै। छोड़बै जानै नहि। सबके कर्जा खेने है, हमरो दै के नहि मन करै है। बुझाइ पचायत की आइ तऽ छोड़बै नहि पैसा लेने है। कहाँ गेलियै? कहाँ गेली? की? की पैसा दिए? कतऽ गेल बुढ़बा? अहाँके तऽ कहबे केलियै कि ओ आयत खाए साँझमे। इएह तऽ कहलियै कि नहि ओकरा कहलियै? आँय, हमरा बातके तऽ कोनो सुनवाइए नहि दै छी। नहि सुनवाइ दे है? ना। तऽ बढ़िआँ है, नहि सुनवाइ दे है ना तऽ पैसा हमर 50,000 रुपया रखने है ना, तऽ ओहिके बदला अहाँ चलू हमरा घर, बुझलियै? है, ई की बजै छी? अहाँके घर हम किया जायब? केना नहि जेबै अहाँके? पानि नहि बुढ़बा तऽ देबे करत कि हमरा ओ बुझलो हमरा नहि छै। दै वाला है, एहि जन्म के अगलो जन्म में नहि देतै। हमरा नहि बुझल ताहि दुआरे चलू अहाँ हमरा घर में जेबै ना तऽ कोनो बिल में होते घुसल तू एबे करतै। है, ई लीला। कोनो बात भेलै? या बौआ, चलू ये हम हमरा गोर लगै छी। ए, आगे हाथ जोड़ै छी। रुपैआ नहि सधेबै तऽ यहाँ चलू हमरा घर। पाइ देब, छोड़ू। चलू हमरा घर। ए, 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 ई की करी? हैं? ई की करै छियै? पाइ लब, हैं? पाइ लबा। पाइ देने छै, दै ने। एखने थाना पुलिस के फोन कर देबो ना। हाँ। पकड़ के ला जेता, तत मार मारत ना। अच्छा, थाना पुलिस के तो हमरा ढिमकी नहि डराबा। थाना पुलिस के जान के तर में हम रखै छियै, बुझला ने? चुपचाप जान पैसा के लबा। तर में। हे, रुपैआ लबा, नहीं तऽ बहू के भरना पर धधा। तऽ रुपैआ हेतै तऽ तोरा भरना तरना के नाम लेला ना। रुपैआ तू देबहा कि नहि देबहा? हे, के कहै छौ रुपैआ नहि हाँ, तऽ देबै? लाबा, रुपैआ लाबा, हैं? नहि तऽ ककरा सम्पत्ति रुपैआ नहि देलियै? संपत्ति नहि तऽ लिखा। संपत्ति लिखा। दही ना। संपत्ति रुपैआ चटलही लै बेर में ललक। कोई नहि जाने है, दै बेर में सब अथी करे। करेजा उतार के बहुत पता तू बजै छलियै कि कर्जा लऽ के खाइ छियै तऽ कोन हमरा की बिगाड़ लेतै, देबै कि नहि देबै? तही ने आब तऽ मौगी के चीरहरण भऽ रहल छौ रे सारा धुआ। हेबे करती हन, निकम्मा रहत, करिया मर्दाबा रहत तऽ ककरो बहु बेटी हम के कोई नहि उठा के चलने लऽ छलियै जेत कि एते दादा से तू पाइ ना। उठा कोई लऽ जेत उठा के। रुपया लऽ लेबै तोरा नहि पाइ सधेतै पाइ पाइ हम नहि देबौ, पाइ नहि देबौ तब तोरा। ने। मरि जेबै तब आँय? आँय कि तू मरि जेबह तब हमरा पैसा चुपचाप चाही रुपया चाही की करबा नहीं करबा पर फैसला कर आइ तऽ तोरा बहुत अच्छा घीच ठीक लेलो छै, एक महीना के, एक महीना के एक दिन के टाइम लेबा चुपचाप द रुपया लेबा हमरा दही आब जतऽ से मुँह मरा के देबऽ के छौ दही ना चाटा के बेर तऽ बड़ नीक लगलौ भात में स्वादे नहीं बुझाउ तोरा दाल में नूने नहीं बुझाउ आ तरकारी में हरदिए नहीं बुझाउ तोरा कर्जा के पाई से खाई तऽ आब सब किछु बुझाउ दोसर के सामने में बेइज्जती ल जाए के है बौआ तऽ अकरा ल जाऊ हम नहीं पाई हम चली ई छी बूढ़ देखै छौ। बूढ़ बैल से की होय वाला है अकरा ल जाऊ ओकर बूढ़ किडनी गाय से निकाल के बूढ़ बेच बैल देब। से की होय वाला कुछो नहीं होय वाला है बुझली हम नहीं ले ले हम अहाँ के लऽ के जाब अहाँ के एहि के लिए अपन बुढ़वा अपन जे करे तोरा चलते आई हमरा जे गति होई है सारा दुआरे जल्दी कहा की करब हमरा पास ओते समय नहीं है एक महीना के टाइम देलियो ने एक महीना एक में महीना नहीं तू देबो कतऽ ना से तो तू करबा लऽ जे हमरा तू चोरी करबा एक महीना में डकैती दरबा ई 1.5 साल से 2 साल से हमरा घुमा रहल छै एक महीना में तू कतऽ से लेबा कहाँ से देबा तू है एते के जे हम पाइ नहि लै छियै कहाँ कोई एलै हमरा कनिया के लऽ जाके ले सब तऽ बेइज्जतीये करे ओया चुगली भेटल छलै नात वाली रास्ता में खूब गारि दै छलै हानि हानि के हानि नहि होइया तोरा जगह पर दोसर तऽ मरि गेल गारि देला से कते छेद भऽ जाइ छै गारि देला से गारि दे हाँ तऽ ठीक है नहि छेद होतै चल है चल है, चल, है। चलू पाइ जे नेने तकरे से फरियाउ हम नहीं जनै छी हमर कोनो कसूर तऽ खाइ छलै अहाँ ने हम नहीं जनै संग में छी खाइ छलै अहाँ ने चोर के हम साथे सब चोरे दिन तऽ चोरे विरोध केलिए कि कर्जा नहीं लियो कमा के खाओ लेकिन सरद ओकरा हाथे जे हम जाब ओकरा घरे हमर इज्जत नीलाम होइत रहे सरद तै से अच्छा छै कि घर में हम लटक के मरि ये जाब ये सुनू ना ये आइ की करबा जल्दी कह ना देखियौ पाइ तऽ नहि छै पाइ तऽ ठीके अहाँसँ हम नेने छी जमीनो तऽ आब ओतेक नहि बचल छै आ जे जमीन छै से बेचऽ नहि चाहै छियै तऽ नहि बेचै लए चाहै छै तऽ निकम्मा जकाँ कैला बैठ के खाइ छै कमाइ नहि होइए कोड़ी फूटल घुन लागल है आँय अखनो देखा अगर ज्यादे अथी करबा तऽ अखनो तोरा हम 10 दिन 15 दिन के समय देबा नहीं ज्यादे तऽ कुछ कुछ पैसा 1000 2000 3000 कऽ कऽ के तू हमरा सधा दऽ कमा के सोचा नहि ओते हमरा पास समय नहीं है की बुझलह एना कर तू अपन घरारी हमरा नाम पर लिख दऽ तऽ तोरा जे हम अपन घरारी लिख देबो आओर दोसर आदमी सबके दोसर आदमी के तू अपन कमा के सदैया कमा में कथी भेलै घुन लागल है कि कोड़ी फूटल लखवा देने है आब हमरा लोग काज देतै किया ने का देते हो देखा चाहे बूढ़ बूढ़ रिक्शा चलबे रिक्शा ठेलै है तोरा कथी भेलै धान रोपै है चिलमिल भट्टा पर काज करे राजमिस्त्री के संगे काज करे है अच्छा एकटा काज कर हँ परसू खन रजिस्ट्री ऑफिस चल हँ हम तोरा घरारीमे सँ जते पाइ नेने छियौ ने हाँ ओहिके ओहिके अथी में हमरा तू लिख दिह हँ ततेके जमीन हम लिख देबो बुझलिही लेकिन हमरा घर पर आइके बाद नहि अइहे तू हमरा लिख दे हम तोरा घर पर नहीं एबा आ जेकर बाकी के रुपया जे रखने छै तू कमा कमा के सधाबा हम जाइ छै चलि रजिस्ट्री ऑफिस में हँ लेकिन हमरा एहिठाम नहि अबिहे बाप रो बाप।